कऽ लायल छी सबके सहयोगसँ। आ विशेष जे भूमिका छै से अमरनाथ झा जी, प्रवीण नारायण जी, पिछले भाई सब रखि देने छथि, ओहिके आब दोहराबऽके जरूरत नहि छै। हम सीधे सीधे प्रस्ताव पढ़ब। कोनो समाज साहित्य द्वारा संस्कारित आ जागृत होइत अछि। वैश्वीकरण आ बाजारवादक जमानामे साहित्य मनुखता के जीवित रखैत अछि। साहित्यसँ अन्यायक प्रतिरोध होइत अछि तऽ सकारात्मक परिवर्तनो साकार होइत अछि। मैथिली प्राचीन आ साहित्यिक भाषा अछि। एकर संरक्षण आ संवर्धन एवं मैथिलक बीच सामूहिक चेतना जागृत करऽ लेल एकटा नव संस्था मैथिली साहित्य महासभा दिल्ली गठन प्रस्तावित अछि। ई संस्था दलगत राजनीति आ जात मजहब भेदसँ मुक्त भऽ काज करत आ मैथिली साहित्यके उन्नतिशील बनायत। धन्यवाद।